चरौत गाँव में एली आ पानी पड़े है। भगवान एक दिस आ हमर दर्शक एक दिस। बड़ खुशी लागल दीदी। सबसे पहले ई दुर्गा पूजा समिति के जे अध्यक्ष छथिन लक्ष्मण शाह जी, हुनका बहुते बहुते धन्यवाद जे आइ हमरा से भेंट गेलखिन आ कार्यक्रम बुक करबेलखिन आ हुनका कृपा से अपने सबसे भेंट घाट भेल। आ सुनऽ में आयल कहानी जे उम्मीदवार सेहो बनथिन। कोन पद के यौ? मुखिया पद के। तऽ आदमी बड नीक छथिन, नजर से पपनी से लोक चिन्ह जाइ। आब हमरा अहाँ सब तऽ चिन्हब जे नंगटीनी मौगी, हाँ, लेकिन हम नजर से चिन्हलियै लक्ष्मण शाह जी के, बड नीक आदमी छथिन। अपने सब अहिना आशीर्वाद प्यार हुनको साथ देबै। साथ साथे अखनी डांस देखलियै अपने कलकतिया वाली मैथिली फिल्म के। अहाँ सबके मन होइत हैत जे हम सब नहि देखने छी, कहिया देखब? तऽ जानकारी करबै छी, एहि हफ्ता के बाद में इसिका इंटरटेनमेंट जे है यूट्यूब चैनल, ओहि पर जे है से ई फिल्म रिलीज होत एक हफ्ता के बाद। तऽ कनिका दिन सबर करू आ ओहि के बाद कलकतिया वाली फिल्म देख लेब। अहीं सबके आशीर्वाद प्यार से बनैने छी आ फेर ओहिना आशीर्वाद देबै तऽ फेर दोसरो फिल्म बनी। एगो बात शुरू में कहने छलियै, अखनी बेसी संख्या देखली हम अपने सबके, ताहि दुआरे मन नहि रहल गेल आ कहलियै कनिका दूगो बात बतिया आबी दियादनी सबसँ। गे दीदी, सबके कहै है कथी शुरू से लऽ कऽ अंत तक जेना तोहर जिंदगी बीतलौआ तऽ तोरो से अधलाह जिंदगी बीततै पुतोहुआ के, ओकरो से अधलाह जिंदगी ओकर पुतोहुआ के। कैला तऽ जते तू अपना साउस के केलही तते भोगै छै आ जते तोरा करै हो तते ऊ भोगतै। लोक धिया पुता के जलम दै है कैला जे बुढ़ारी में जखन धोना खसि पड़त उंगरी पकड़ा कऽ बच्चा हमर लऽ जायत, खुआइत पियाइत राखत। लेकिन यह गति है भऽ गेल जे धियो पुता के साथ कथी कहबी, गलती नहि कमैते तऽ खैते कथी? पेट के सवाल है। यदि बेटा के बियाह करे है तऽ ओहो अपना कनिया के लऽ कऽ, बच्चा के लऽ कऽ दिल्ली चलि गेल, मुंबई चलि गेल कमाए कऽ, ओते बच्चा के पढ़ाई। चारि गो बच्चा रहतौ लेकिन मरऽ बेर में लास्ट समय में एको गो नहीं साथ में रहतौ। जब फोन करबी बेटा के, बौआ रौ देखऽ के मन करैया, तऽ वएह कहबे केलियै, वएह कहतो कथी जे बच्चा के चुपे चापे धऽ लू, चुपे चापे धऽ लै छी। हाँ, तऽ कहतो कथी जे बौआ के परीक्षा चलै है, अखनी नहीं है फुर्सत, ढौआ कौड़ी लऽ ले। बूढ़ में लोग के ई नहीं रहे है ई खाए के ई पिए के। बूढ़ में लोग के एके गो आस रहे है कथी जे अपना बाल बच्चा पोता पोती सबके साथ में कनी देखती। हाथ झरकाबऽ पड़े है बूढ़ में तखन ओ आंसू। एगो सत्य घटना पर आधारित है। एगो बुढ़िया के देखत होबही जे गांव घर में जब बूढ़ पुरान मरे है तऽ हाथ में समतोला दऽ कऽ उतरे महे सुता दे, सुता दे कि सुता दे काका। आ बुढ़वा सब जब मरे है तऽ खैनी के पुड़िया दऽ दै है सिरमा में जे बाबा बड़ खैनी खाइ छथिन। तऽ ओहन कैला करबे जे तोरो मन जरले ऊपर जतौ आ धिया पुता के मन जरले जे माय बाप के सेवा नहीं कऽ सकली। वही समय के बात है, एगो बुढ़िया के जखन यमराज सब जे अबै, अपन दूत भूत सब जे भेजै भोला बाबा, अंतिम समय रहे, यमराज ओकरा डरबै धमकबै, आब ओकरा जाय के समय है। बेटा के फोन करे, बेटा नहीं अबै। तै काल के एगो पीड़ा है, कनि ध्यान से सुनै जाय जबै सब गोटे। बुढ़वा बुढ़िया कहै है, हे हे भोला बाबा भेजै बरियतिया हमारा जाई के बेरिया, भोला बाबा भेजै बरियतिया हमारा चलै के बेरिया, चलै के बेरिया हमारा जाई के बेरिया, चलै के बेरिया हमारा जाई के बेरिया, शिव गुरु भेजै बरियतिया रे हमारा जाई के बेरिया। तब बुढ़िया अपन गबै। बेटी के पता चलले त बेटी दौड़ल एलै मतारी के देखल आ बेटी कहे आ ललका साड़ी लेने बेटी तोहर तार हो, ललका साड़ी लेने बेटी तोहर तार हो, पेन्ही लही मैया लल सरिया रे, तोरा जाई के बेरिया, पेन्ही लही मैया लल सरिया रे, तोरा जाई के बेरिया। देखियौ, तब मतार त बाजि नहि सकै है, ओकर आत्मा जे कुहकै त आत्मा बजै। आय के दिना आये बेटी मना मना कइले, आय के दिना आये बेटी मुखाहु ना बोलाले, कोना पेन्हियो तोरो सरिया रे, हमरा जाई के बेरिया, कोना पेन्हियो तोरो सरिया रे, हमरा जाई के बेरिया। देखियौ, तब बेटा के पता चलै है, बेटा दिल्ली रहै है त कथी सोचै है बेटा जे मतार रसगुल्ला बड खाय उजरका मिठाई, त मतार के मिठाई लऽ कऽ बेटा अबै है आ बेटा कहै है आ उजरा मिठैया लेने बेटा तोहर तार, उजरा मिठैया लेने बेटा तोहर तार, आई लही मैया मिठाइया रे, तोरा जाई के बेरिया, आई लही मैया मिठाइया रे, तोरा जाई के बेरिया। मतार के नहीं रहल गेल त मतार के आत्मा बेटा के जवाब दे, आय के दिना आये बेटा नूनो भत नहीं पूछाला, के दिना आये बेटा पूछो नहीं जनलियो, तोरा खइयो तोरो मिठाइया रे, हमरा जाई के बेरिया, आइ तोरा खइयो मिठाइया रे, तोरा जाई के बेरिया। देखबै खास कऽ कऽ मरऽ वाला आदमी के सेवा करऽ के लागी सब पहुँच जाय, जकरा माथा में कहियो ढील लिख नहीं सुरलत त मरऽ बेर में देखबै तेल टघरल रहत आ 4 गोरा कंघी लऽ कऽ झाड़ैत रहत। त पुतहुआ के नहीं रहल गेलै त पुतहुआ कंघी आ तेल लऽ कऽ अयलै आ पुतहुआ कहै आ कहिया तेल लेने पुतहुही न करखाय, कहिया तेल लेने पुतहुही न करखाय, बान्हि दै छी सासु हिनकर केसिया, अहाँके जाई के बेरिया, बान्हि दै छी सासु हिनकर केसिया रे, अहाँके जाई के बेरिया। अब मरला के बाद में जे सोचबै से नहीं, जते आदमी छी से जीवते में माय बाबू के लागी सोचू। कतबो बड़का दुर्गा पूजा करू, काली पूजा करू, कोनो देवी के पूजा करू, फलित नहीं होत जाबत काल तक बाप मतारी के सेवा नहीं करबै ताबत काल तक। सबसे बड़का देवी देवता है त बापे मतारी है। जतऽ जाइ छी बुढ़ारी समय में कमती में सहारा बनियौ, आइ अहाँ बनबै त काल्हि खन अहूँ के बच्चा छै ओ अहाँ के बनतै। एहन नहि जे जीवैत में घुरो कऽ नहि तकबै आ मरि जेतै त पूरी जिलेबी के भोज करबै आ रसगुल्ला पत्ता पर गुड़कै, से नहीं है। यदि माय बाबू के सेवा के लिए आ मरला के बाद अहाँ नहीं भोज करबै त ओ my बाबू खुशिये खुशिये जतै। बुझलियै? आइ काल्हि देखै छियै कथी कते आदमी कहतै कथी जे एगो बेटा वाला के एहन कष्ट होइए नहीं दीदी, जकरा 2 2 गो है 4 4 गो है सबके वहे है। सुनी हे हमारा 2 2 गो बेटा बा, कहियो भेलै पोखिया बिहुना मारू, हमारा 2 2 गो बेटा बा, कहियो भेलै पोखिया बिहुना मारू, हमारा 2 2 गो बेटा बा। कैला कहै है, कैला कहै है 2 2 गो बेटा है आ तैयो कोख बिहुन है। आ बेटा पुतहुआ हमारा छोरी का पराए जतै तऽ बुढ़बा बुढ़िया वएह ने कहतै जे कोखिया बिहुन भऽ गेल, धिया पुता नहि है। आँय, आइ काल्हि के मतारि बाप के देखै छियै, सोचे मे है भऽ गेल जे बेटा दूगो है तऽ भिन्न होतै। ग तू कैला सोचै छै जे बेटा भिन्न होतै? बेटा मे पावर रहतै तऽ कमा कऽ जमीन लऽ कऽ घर बनेतै कि तोहर जमीन के फाँट करतै? देखैत होबै गाँव घर में घर जे बनायत तऽ 4 गो कोठली, बीच में स्पेस देत एतेक। कैला? यदि छड़ा के बियाह भेल आ फाँट बखरा होतै तऽ घर ओकर टूटि जेतै, बीच में देवाल दे देतै। ला तू सब कैला सोचै छै ई बात सब? जाबत जीवे ताबत कमाइ छै तऽ खो, मन में कोनो चीज के नहीं छोड़ जे हाँ ई चीज नहीं केली, बाद में पछताता नहीं होतो। देखियो माय बाबू एक एकटा पत्थर, एक एकटा सामान जोगा कऽ रखै है जे घर बनायब, ई बनायब, संपत्ति बनाब। आ बेटा के बियाह होइते जे दोसर गाँव के कनिया अबै है, साले भरि पर फाँट बकरा लगले पंच देवान आनि कऽ ठाढ़ कऽ दै। तऽ एगो फाँट बखरा वाला गीत सेहो हमरा सबके यूट्यूब चैनल पर है, अरुण विजया ऑफिशियल पर, कनि ध्यान से सुनबै। बाँटि गेल जिंदगी के सबटा कमाई, बाँटि गेल जिंदगी के सबटा कमाई, ककरा में बाबू रहतै, ककरा में माई, ककरा में बाबू रहतै, ककरा में माई, बाँटि गेल जिंदगी के सबटा कमाई, बाँटि गेल जिंदगी के सबटा कमाई, ककरा में बाबू रहतै, ककरा में माई, ककरा में बाबू रहतै, ककरा में माई। आब देखियौ, सबटा कमाई बँटा जाइ है आ 4 गो बेटा 2 गो बेटा जे रहतो तऽ पंच के सामने में मूड़ी एना कऽ झुकै नहि। 4 गो बच्चा के तो अकेले पोस दही बाप मतार, लेकिन 4 गो बच्चा मिलकर बाप मतार के एक ठमन नहीं रह दै है। मतार रहत छोटका में तऽ बाप रहत जेठका में, यानी बेटे जे है से दुनू प्राणी जुगलबंदी के अलग कऽ दै है। कैला एहन अलग गए के बेटा में शक्ति नहीं है जे मतार के दू कर खिएतै, बाप के दू कर नहीं खिएतै, 6-6 महीना का राखि ले, लेकिन दुनू जोड़ी के अलग नहीं करे जाय जाय। हाँ देखी कथी सब बटाई है। खेत खरिहान बाटल, चुलही पर दानमा, खटिया अमतिया बाटल, बाटी गेल दानमा। खेत खरिहान बाटल, चुलही पर दानमा, खटिया अमतिया बाटल, बाटी गेल दानमा। कौन भैया करतैया बाबू के दवाई, कौन भैया करतैया माई के पुकारी, ककरा में बाबू रहतै, ककरा में बाबू रहतै, ककरा में माई। तऽ सब गोटा से आग्रह यह बात के है जे अपने सब एहि चीज से नहि पछताएब जे हमरा 4 गो बच्चा है। पछताए छै ओ जकरा धिया पुता नहीं रहै छै से, ओकरो सर समाज देखै छै। आ एहि चीज से नहि पछताएब जे हम ई चीज नहीं खेली। जम्मे गोरा खाउ पीबू, एकदम से आनंद में रहू, धिया पुता ला नहीं सोचू। सोचे है माय बाप कहिया तक, जहिया तक बच्चा पढ़ैत रहे। आ जब ओ कमाइ लगले तऽ ओकरो पर टेंशन दियौ ना, कनिका बोझ दियौ ना जे केना कऽ खेतै मताइ। जा नीक लागल हो तऽ एक बेर ताली बजा दही ना दीदी। चल धन्यवाद।